एक पर एक है जे कलर कहबै से कलर अहाँके हम निकालि देब खाली पसंद तक करियौ देखियौ सब अहाँके सामनेमे खोलि के हम धेने छी देखो उ बात नहीं छै देखियौ लिया साड़ी ये ये कलिया मनिया सब साड़ी लिया एक पर एक साड़ी लिया बनारसी साड़ी लिया लखनऊ वाला साड़ी लिया जॉर्जेट के लिया सूती लिया आबे जाय जाओ आबे जाय जाओ अहाँके गाँव में अहाँके मोहल्ला में चलि आयल मंगला साड़ी वाला आबे जाय जाओ ये कनिया मनिया सब विचार हुआ के जाई या अपन काज करे या दोसर हाय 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 मारुति तलने जे चलल जाइ छी हैं लाज धोखा पी लेने छी एना हैं? पहिले बोलै छथिन। लाज जे धोआइत रहै पैसा तऽ ओ साबुन जे लाज धोवला बटा देल तऽ पहिने रहियै अहाँ देखियौ हैं? साबुन लगबै के मे सर्फ लगबै के की भेलै से पहिले कहत पैसा लेने छै पैसा लेथिन केना बोलने से पैसा दऽ देबनि से पहिले कहत आवाजो कनि लोकके नीक रहै छै आ कथी नीक रहै छै पाइ नेने छी तऽ हम हमरा लग कहै छी कि पाइ हो तऽ दए दे पाइ हो तऽ दए देब अहाँ की कहै छलियै टोल पर काल जे पाइ लेने छी तऽ कोनो हम बुरा लेबै आ मन होतै तऽ देबै ना तऽ न देबै हमरा सामने बोलू ना सुनू। हमरा सामने खड़ा बोलू कहल कने झगड़ा हैं? लगल कने बुझलखिन जे कह पैसा हम देबन उ कहना हर हैं? नहीं देतन मर जाब हम तब बुझलखिन? मर जाब तब आ समाज में रह कऽ सबके बेगरता सबके ओ हम नहीं जानै छी हमरा पाइ दियौ अहाँ 3 महीना के करारे नेने रही हैं? आ 3 साल भऽ गेल चमड़ा खींच लेथिन तऽ ना कहै छै। हैं से बोले ओरा पाइ लऽ लऽ के आ गिरथान बनल है पाइ लऽ कऽ आ दोसर के कहैया कि दनी नहि देबै तऽ की करतै कथी से हैं? की जाय हमर समय एहन छै तैं नहि देलियै ने तैं ना बजै छथिन ना रास्ता चलैत कहै छी। बेइज्जती करै छथिन हँ तऽ लोक। का- लेले छी ई तब अपन समय लेले छी पाइ लेले छी ई तब अपन समय देखलखिन हँ जे हमर एहने हमर जिंदगी बीतत अखन तऽ अंगना में नाचा जाइ छलियै समाज में बुझली लेकिन रास्ते में आब भेंट भऽ गेली पैसा दऽ देबनि, ना हैं? देथिन तऽ आरो ने पैसा पाइ कहिया दै छी से पहिने बाजू। बुझलखिन? एना पाइ बाजू। सुनऽ तऽ एना आब तऽ हम क्रिया खा लेली कि कोनो धोछा धोछी के आब हम पाइ देब सुनऽ तऽ गारि हैं? करथिन आ दोसर के कहला अपन सास ससुर मरल रहि जेतै कफन किनऽ ला पाइ नहि देबै हैं, कहलकै जे कफन किनऽ ला पाइ नहि देबै ना कहलकै नहि नितरे न धने पुते कखन टूटब दैबक पुते नहि कहै कखन छी टूटि जती से कियो ने फेर कहै छी मुँह सम्हार के बाजू एना जे बजै हैं? छथिन ई गारि पढ़लखिन तऽ बड़ नीक भीख नहि देने छी के? भीख नहि देने छी तऽ हिनका से बुझली? ने जेबन भीख हम बुझलखिन जेने छी देव। एहन दिन नहि हमरा जे लेने छी से दियौ ने पहिने। के पाइ अभी ने नहि कर्जा देबन। खाउ की गे अभी नहि देबन। कर्जा लऽ लऽ के भर गाँव के बैसल छै हिनकर सठि गेलनि नहि कहै छै बुझलखिन? अगर आइ पाइ हमरा साँझ तक ले नहि पहुँचल सुनू साँझ तक ले पाइ जे अहाँ नहि देली तऽ ना गाभिन महींस खोल देली तऽ हमहूँ एक बाप के बेटी नहि से बुझल लिया साड़ी लिया ये ए साड़ी वाला हे ए साड़ी वाला हाँ हाँ साड़ी बेचै छ हाँ साड़ी बेचै छियै कने राखल राखब अरे बाप रे बाप राख केकरा ले लेबह कनिया ले कि पुतहु ले आँय केकरा ले कनिया ले लेबै हाँ तऽ पसंद कर ना बुढ़ारी में बियाह के लिए बुझलक ना अच्छा। कनिया जवाने छै ओ कने खोलहक ना कने खोलबै नहि पहिले देखा रेट पहिले मोन लेतऽ तकर बाद ना अच्छा। पसंद कर आ रेट दाम पूछा पड़तै तऽ लेब आ नहि पड़तै तऽ चलि केना जेबै दै दोसर छह? जगह कोन ई वाला सब- कते के छ सब है के देखा जे जे तोरा पसंद होता हाँ। से 250 के हाँ आ जे नहीं तोरा पसंद होता वो 150 250 के रिया नुआ लेतै हैं? 250 ए के हमरा तोरा सबके जादे बाजार पर गेल छलियै ना हाँ। 100 रुपैआ में एते ए। चिकन साड़ी दै छलैया देखा तोरा साड़ी लै के है तऽ ला बुझलह 200 रुपया लगा देबह आ जादे हेर फेर उल्टा अथी नहीं कर हमरा टाइम नहीं बर्बाद कर फेर दोसरो गाँव ए जाके कोनो बेचै। खरीद कऽ ने है बा हैं तऽ चोरी कऽ के लेलियै हन डकैती कऽ के लेलियै हन नहीं ना केहन हमरा बात तू बाजै कहऽ के छह? मतलब से नहीं ए। ई सबटा छाँटन माल बुझाइ छै छाटल नहीं है सब नया नया शोरूम में से लेके कलर है यहाँ एकोटा नहीं सब नया पीस है एक पर एक है एकदम प्योर जर्जट है प्योर अच्छा ओ अथी जे कहै छै ब्लाउजो वाला होइ सब छै ब्लाउज में सेट है ब्लाउज सेट छै हाँ ब्लाउज सेट है तऽ एकटा करऽ ने 150 रुपैआ दै छियै 200 में लेबा त ला नहीं तो दिमाग के दही नहीं कर भोरे भोरे चला है। जतरा खराब छट कथी उठा, याद उठा। करिया? राखऽ ना। राखऽ ना करे है नाटक एकटा करे खोलि कऽ देखबऽ ने खोल के कथी देखैया खोलि कऽ देखबऽ ने एकटा खोल के देखैया लै के है त से कह हमरा टाइम नहीं बर्बाद कर हमरा दोसरो जगह जाय के है है तऽ लेबऽ नहि तऽ ओहिना अथी केलियै या अरे हमर बगलेमे घर छै बगले में घर है बगले में घर है बात पर ला देखबऽ देख ओना कथी देखै छ साड़ी एकदम खोआ है खोआ देख देख खोआ है खोआ स्टिकर देखै छ सब लागले है साड़ी तऽ चिकन छै, एकटा काज करऽ ने। ई सावन में पेरे ले है, सावन में जे मौगी सब हरियर हरियर साड़ी ज्यादा पसंद कर, हरियर चूड़ी कनिया मनिया सबके ज्यादा पसंद है। एहिमे एहिमे कऽ राखब तऽ, एहिमे कऽ राखब। देख लेल हा ना? हाँ। चीज एक नंबर है। ई हमरा बड़ पसन्द छै। सुन हे, ई घर जे छै ने, हाँ। ई घर देखै छौ ने, ई हमरे छै। कनि एक कनियाके देखेने छै आ पसन्द आबि जेतै ने तऽ चारि पाँच टा लेबै। से बात नहि हम करै छियै, छोड़। पसंद आबि जेतै तब चारि टा पाँच टा ले। हे, रुका ना। हटा हटा ए, हटा। सुन ना हमर बात। सामान कहे हे। अपना ले हे। अरे नव कनिया छै, एहिठाम केना जेतै? नव कनिया हेतै से की? छोड़, हमरा नहि बेचै के है। हे। कत्ता कत्ता। ए, तऽ एना करबा तऽ बिकेबो नहि करतऽ। ए कहलकै फेर जे- बानी हे? पहरे नहि कर। ए, तो भोरे भोरे ए, एहन बात नहि तो बाजल तऽ कर जे कहि पुरुख देली। बाकम मौगियो सब बेसी अथी डाइन करै जोगिन छै। नाहित करत रही। ई, अगर नहीं बिकला बुढ़वा हमर साड़ी तऽ बढ़िया नहीं तोरा हम बेइज्जती कर उधर से लौटबो तऽ। ए, तऽ नहि लै छिया, नहि लै छिया, नहि लै छिया। ले ले एते फोकट में। ई निकेटा साड़ी याटा बेचै छै। कनिया के देखबै ला। पाय रखने रह। आब गाम में एते एकोटा तऽ टांग तोड़ि कऽ राखि देबै। काका हँ। कथी बड़बड़ा जाइ छथिन? कथी तऽ हम दुखाली छी, दोसर इहो बड़बड़ाइते नहि जाइ नहि छै। एकटा कह कनिया। की? बाजार हाट नहि जाइ छी। हाँ। आ की कहियऽ, बियाह तऽ बुढ़ारीमे केलियै। हाँ। नुआ तुआ कनिया कहिए कीन कऽ आनि दै लए। अच्छा, साड़ी कहै छनि साड़ी काकी खरीद साड़ी कऽ आनि हँ। दे। हाँ। आ हमरा तऽ बुझल नहि रहैए। हम्म। एकटा आयल छलैए छौड़ा बेचै लए मनसा फेरी वाला। फेरी वाला। हम्म। पसन्द एलै, कहलियै कनि एकटा कनियाके देखा दै छियै। हम्म। बाप रे, की कहिए कनिया, तेना कऽ जे छै से घिरनी जकाँ नाचऽ लगलै, ओकर हम चोरा लैतियै। चोरा कैला लेथिन? ओ हेतै हिनका कम पूंजी वाला लोक हेतै कि ने, तऽ अपने छिछोरा हेतै तैं बुझलखिन हिनको ओहने छिछोरा साड़ी जे आदमी हमरा छै। पसन्द चोर छल बनल, हँ, बुझलखिन? बड्ड पसन्द। कहलियै पर कनियाके देखा दै छियै। हम्म। आब जे देख लेबै कहियो गाममे ने तऽ ओकरा छोड़बै नहि। काका, ई तऽ अपन दुख कहि देलखिन आ हमर दुख तऽ एहन पहाड़ अछि जे की कहियन, बुझलखिन? की? ललिया के पैसा लेने छियै काका, बुझलखिन? हाँ। से रास्ता चलैत में बेइज्जती बेइज्जती कऽ के राखि देलक है, बुझलखिन? हाँ। एगो जाति नहि रखलक है। कहैया कि जे साँझ में पैसा दिअ आ नहि देबऽ पैसा तऽ जाकऽ ओकर तऽ भाषा बुझबे करै छथिन, भाषा हाँ, केहन छै से। हाँ, गामसँ हाँ। राहरि बाहरि सब छै। हाँ। हमरे सन लोक रहै जे ओकरासँ पाइ लै लए गेलियै, हमरा नहि बनल, ताहि दुआरे विपत एहन रहए पड़ल। की कहै छै, बेइज्जती तऽ जे केलक से कहलक, कहैया साँझमे पाइ लऽ कऽ दे, नहि तऽ 10टा लोकके दरवाजा पर लऽ कऽ जेबो, बुझलखिन? तऽ कहलियनि की काका, काकीके साड़ी बादोमे खरीद दिहथिन, बुझलखिन? हिनका छनि पैसा तऽ हमरा दौथ आ हमरा हेतै पैसा तऽ हिनके दऽ देबनि लऽ कऽ। ई तऽ नीक व्यक्ति छथि, से कहत पहिले आँय। बुझि गेलियऽ, तोहूँ चाहै छह जे हमर कनिया जे छै ने हमरा लग नहि रहए, भागि जाय। देखियौ, हम कैला चाहबै? केहन बात बजै छथिन काका, हिनका बुढ़ापाके सहारा हे, भेटतनि आँय? एहन तोरा जे कतौ हम भेलै पाइ हन? दऽ देबऽ हाँ। तऽ कनिया के मोन में तरह तरह के शक हेतै। देखियौ। बात बुझक। तऽ सुनथुन आँय? ने, साइन करवा लिहे तऽ औंठा निशान दऽ कऽ तऽ कहथिन जे हाँ। लगेलियै हन एक महीना यानी देबो हम- लऽ कऽ, तऽ तहन सूद के पैसो हेतन ने एक महीना के, से पहिले कहत एक महीना यानी के हम सुनत अपना ने। कनिया के शौक से हन बिसरि जइए आ देखियौ। तोरा जे छै से पाइ दऽ दिअ। तऽ आरो पैसा कोनो नहि छनि, आरो पैसा लऽ कऽ काकीके खरीद दिहथिन आ हमरा की कहै छै दौत छै। ई तऽ नीक व्यक्ति लोक छथि तैँ हिनका कहलियनि हँ, बूढ़ बुजुर्ग छथिन, बुझलखिन? जे हिनका कहबनि तऽ ई हमरा देती लऽ कऽ आ दुःख बुझथिन। तोरा जे छै हम अपन दुखड़ा सुनबै लए ठाढ़ करबेलियऽ आ तू अपन दुखड़ा हमरा सुना रहल छह। तऽ की कहियै, गाँव नहि। समाजमे रहि कऽ नहि, कतेक हमरा- लोकके लोक बुझै छै से एकदम कहत नहि। पहिले, एकदम नहि। आँय? हम ओहन कोनो काज नहि करब जाहिसँ कनिया हमरासँ नाराज भऽ जाय, बुझल काका ने? कहियो देलखिन तऽ बेईमानी कऽ अरे लैए जा ना। से पहिले कहत, एहन बात बजै छथिन से कहत पहिले जे कनिया नाराज। साड़ी वाला आबि गेल, साड़ी वाला, साड़ी ले जाय जब ये साड़ी लिअ। ओ, साड़ी। कथी बेचै छहो हो? साड़ी बेचै छियै, कथी बेचबै? साड़ी। हाँ। इम्हर आबऽ ने। हाँ, एतै बैसा ने। साड़ी तऽ हमरो लेबे के छै। बैसू। नीक नीक साड़ी छौ ने? नीक नीक एक पर एक साड़ी सब है, जेहन लेबै तेहन रंग बिरंग के साड़ी सब है। देखी, कुछ पटिया उटिया नहीं अपन में? हो, गहूँम धो के रखने छियै। कतऽ घर छै तोहर? केकर? तोहर। कहाँ हमर घर रहतै? यूपी में हमर घर है। ओ, ये तऽ सुटुक जाइत होतै। कौन? ई साड़ी। ये एक नंबर प्योर जर्जर साड़ी है, नया साड़ी, नया आरो वैरायटी देखाबऽ के। ने। आरो? हाँ। देखियौ ने तऽ लिअ ने। भाइ, तेहने कलर में के देखबै छौ दोसर? अरे दोसर। जे कलर पसंद है से लिअ ना, जे कलर पसंद है खाली देखो ना, पसंद करू। एक पर एक कलर है, कलर में कोई दिक्कत नहीं है। देखियौ। एहि सबमे के दहो ने, एहि सबमे। एक पर एक हइए, जे कलर कहबै से कलर अहाँके हम निकालि देब, खाली पसन्द तऽ करियौ। देखियौ, सब अहाँके सामनेमे खोलि के हम धेने छी। देखो, उ बात नहीं छै। देखियौ। कपड़ा लत्ता तऽ कहै छै आदमीके देख के लिअ पड़ै छै ने की, ताहि दुआरे। लिअ ने, पसन्द करू ने। इहो साड़ी छी हो? सब है साड़िए। ई? हाँ। ई निकाल होता। ई वाला? हाँ। कते में दै छौ? देखियौ, 250 में बेचै छियै, बुझलियै? आ ओना अहाँ लेबै, पसन्द करबै तऽ 200 में दऽ देब। हमरो भाई दिल्लीए रहै छै, 250 के साड़ी नहि छोही। 250 के साड़ी है। 250 के साड़ी। 200 में दऽ देब, 50 रुपया कम कऽ देबै, बुझलियै? 50 रुपया। और कलर देखबै? आ आरो कोनो कलर और देखबै? हाँ, देखाबो ने, लेबे के तऽ छिते छी। अच्छा। नीक नीक देखाबो ने। वाह, केहने दुन लगै छै। लिअ, और कलर देखबै? देखियौ। ई देखाबो तऽ, ई वाला, ई वाला। ई? हाँ। देखियौ, एक पर एक कलर है, कलर पर नीक रहि जकाँ जाउ। दाम लगेबो तऽ लऽ लेबो। देखियौ, 200 रुपया लगायब। कएटा लेबै से पहिले कहू। कएटा कहू? कएटा लेबै से कहू ने, ओहिके हिसाब से दाम लगेबै। लेबे कहै छी 10 गो। अच्छा। लेकिन नीक 10 गो लेबै तऽ चलू, हम 180 रुपया लगा देबै। 180? हाँ। बहुते नीक कहै छौ। ए, बहुते कथी कहू? ऊ वाला देखाबो तऽ, ऊ वाला। ई वाला? हाँ, ओहि तरमे, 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 ओहि बगल से हो। एन्नी से लिअ। मांसो करे के है, की करी? जे करे के करू, जे लै के है से लिअ। सुन ना, 100 रुपया में नहीं देबो। देखियौ, 100 रुपया के नहीं है सामान जे अहाँ 100 रुपया 100 रुपया करै छी। 100 रुपया बुझलियै? दऽ दहो ने। एकटा माथा पर उठा के घूमै छियै, देखै छियै धूप कते है, रौद कते है। ऊ तऽ है। सुन ना, 100 रुपया में देबो तऽ दऽ दहो। 100 रुपया में नहीं होय वाला, झूठ वाला बात हम कहब, 100 तऽ रुपया में राख ले, तोहर सामान छौ, हम जबरदस्ती नहीं करबो। जा, एते देर से बैठेली हन, पूरा सामान खोल के देखेली हन तऽ तऽ लै जते पर पाइ मांगबौ तते थोड़ी दऽ देबो तोरा। अहाँ कहबै फ्री में तऽ फ्रीए में दऽ देब। फ्री में मांगै छियौ? आँय? नहि कहै। मेहनत नहि लगै है की? पूरा पर बैस के तऽ एहन एहन बोली नहि झरकर बोला। एहन एहन बोली नहि, बड़ी कथी बोली, एहन एहन नहि बोली, बात करी। लऽ जा, आ जकरा में कहबो ओतबा में देबे नहीं करबो। अब अहाँ कहबै फ्रीए में दऽ तऽ फ्रीए में हम लऽ लेब। ना ना, से हम फ्री में किया देबो तोरा? तऽ फेर नहि लेके मन है तऽ नहि लू, आ जादे अथी नहि कयल कर, बुझलियै ने? ला ला, अइहा दोसरा दिन तऽ लेबै। नहि छै पाइ कौड़ी अभी ओते, आब ओतबा में तू देबे नहीं करबहो। तऽ एते देर हमरा कथी लए बैठेली? कथी लए एते देर बैठेली? हो, देखलियो हो, पसंद होतो तऽ देखलियै ने हम लेबो। करै तऽ पसंद आँय? होतै तब ने, तखनी से बैठे नहि है केना। 150 के जोड़ा देबो, 150। हाँ, हम फ्रीए में दऽ देबै। ए, फ्री में केना लेबो? फ्रीए में दऽ देबै, जेना हिनकर से छियै तेनाही। जा, नहीं देबा तऽ कोनो बात नहीं। हम तऽ जेबे करब, एतऽ थोड़ी रहब। उठा दिया, उठाओ, उठाओ ना ये। उठा ला ना हो, नहीं, पैर में उठा दिया। दर्द छी। पैर में दर्द है तऽ कथी? उठा दिया ना, उठाओ ना, कंधरा दिया। बाप रे बाप, ई देखा चोरनिया मौगी के। गए गए, लाज नहीं होया कथी? लाज शर्म नहीं होय? देखे त ये तीन तीन टा साड़ी चोरा के रखने छै रे। आरो साड़ी चोरने छी? हाय, कहाँ कहाँ? रुक, देखो रुक, तऽ। हाय, इधर हाय, कहाँ? इधर इधर इधर। हाय, ओना कहाँ छौ? हाँ, कहाँ है? देखो तऽ, देखो तऽ, देखो तऽ, कहाँ है? हाँ। बाप रे बा, ई त दिने देखा रे साड़ी चोरी उ करे। जाके तर में रखा गेल छलै। हाँ हाँ, वो दोसर के सिखेबै, कोई चिकन मगी चोरनी है, रौदा में धऽ देता, देखो ओकर करनी। हाय। एक नंबर के चोरनी है, चोरनी खानदान के। कहाँ चोरनी छी? भागो ने। भोरे से घुमली हन कर, 1 रुपया के बोहनी ना भेल हन। आई चोरनिया केना साड़ी घुसा ले आई, हमरा चेक कर दिया बढ़िया से। हाँ, कथी? देखा देखा दियो। हाँ हाँ, भागा यहाँ से ने कहै बोला छै। जी देखै बेसामी छलियै कहीं के रहि चोरनी गेलियै आ तऽ कहीं बड़का के के। चोरा लेली के देली ने कहै छै। और कोई नहीं भेटले, एकटा हम ही भेटलियै चोरी करे ले। गाँव में एना करते तऽ गाँव में कोई एबो नहीं बड़का करते चोरी साड़ी वाला। वाला बनै छै। चोरनी। जो ने, उठाइयो नहीं देबो। अरे उठा देबा तऽ अपने उठा लेब। से के नहि जे खल्ला ढुकल खरीद के नहि दे कोनो सामान तऽ चोराए चोरा के के नहीं जे चोराइए चोरा के पे नहीं। तब पता से के जे हम रुपैआ देली हन कमाई में, जरा खल्ला ढुकल तखनी से बैठा लेलक हन, साड़ी लग कुछ चोरनिया। चोरबे लागल। ये साड़ी लेबै ये।